चोरा पट्टी वाली, बाबूजी के खूब तबियत खराब छै। कहाँ गेलू ये? देखहक कहाँ चलि गेलै से नहि कहे। ये बाबूजी के तबियत खराब भऽ गेलै बहुते। बाबूजी के तबियत खराब भऽ गेलै? खूब सीरियस हाल छै। हे भगवान, कुछ देर ला घर से बाहर की निकलियो, बाबूजी के तो हालत और खराब हो जाय छै। चलू ना घर पर। कहली घर में साग सब्जी नहीं जाय छै, कनी साग तोड़ाबै। चल चल जल्दी चल, साग तोड़ै छी। हे भगवान, हम की करिए? तते तबियत खराब छै से नहि कहे। अरे बाबूजी के छोड़ कहाँ केला आबि गेलियै यार? केकरो हाथ समाज भेज देती, हम आबि जैतियै, लेकिन नहि। हम ककरा कहती ते समाज देबो? हे भगवान, हमहूँ नहि छी घर पर, अहूँ नहि छी, अगर कुछ भऽ जेतै तब? चलू जल्दी। तें ने बोलू, बहुते सीरियस हाल भऽ गेलै। हे भगवान, की होतै बाबूजी के? नहि होतै से नहि जाय। पानि पानि कनिया, पानि दिअ। हे भगवान, ई बुढ़वा जो नींद पड़े ला चलली, आखि कते जोर से खोंखी केलकै जे हमर नींद टूटि गेल। आब हम सुतबे नहि कर, सुतबो नहि कर, मरबो नहि करे है, ताकि एहि दुनिया से चलि जैते बुढ़वा तऽ कते बढ़िया होइते, चैन से रहती। पानि पानि। कथी ला खो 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 करे छथिन आय? हिनका चैन से सुति नहि होय हन, नहि अपने सुते दै छथिन आ नहि दोसरो के सुते दै छथिन। कनिया कनिया, पानि दिअ, नहि दिअ। पानि दिया आय? अखन कहाँ गेला? छोटकी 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 के माला जे जपैत रहै छथिन भरि दिन कि हमर छोटकी पुतहु बड़ सुंदर है, बड़ सेवा करे है। अखन कहाँ गेलन? हम छोड़ के दितन ना पानि खेला दितन, सेवा करतन, हमर तऽ नामे नहीं है घर में। देखू बड़की कनिया, देखू, जा छोटकी पुतहु हमर लगमे नहि आ तेँ अहाँके कहै छी, नहि अहाँ दवाइ धीरो दै छी, नहि एक गिलास पानि दै छी, एना किया टेढ़ी जकाँ बजै छी? हाँ, हम तऽ नीक बात बाजै छै तऽ सबके जे छै हम टेढ़े नजर अबै छी। हम कोनो मनुख छी? मनुख नहि छी हम, बुझलखिन? कतबो जे कऽ देबन तऽ बड़की आ बड़का जे छै खराबे होइ छै आ छोटके छोटकी बड़ नीक होइ छै। कनिया, पानि दिअ, नहि बचब, नहि बचब, दम फुलैया। हम तऽ कहै छियनि कि एहिसँ बढ़िआँ ई मरि जाथिन, ओहीमे भलाई छनि हिनकर। हे भगवान। संताप से चलि जेथिन, ई कष्टो नहि भोगथिन आ नहि दोसरा के जे छै परेशान कर। देखो कनिया, जे जब तक नहीं छोटकी पुतहु आयल हमर तब तक अहाँ हमरा सेवा करू। छोटका बौआ के भेजलियै हन बजबै लए, अबिते हेतै, पानि दऽ दिअ एक गिलास। भाई, बुढ़वा परेशान कऽ के बुढ़वा बुढ़ौरा हमरा धऽ देलक। एहिसँ बढ़िआँ हैत कि हम घरसँ निकलि जाउ, निकलि जाइ छी, कतहु चलि जैती से बढ़िआँ रहत। लेकिन जाउ, हँ, एहन करै छी कि बाजारे निकलि जाइ छी, कोनो बहानासँ निकलि जायब आ उम्हरे जे छै 2-4 घंटा गमायब, उम्हरे रहब शान्तिसँ, मरै जरै कुछो। पानि दिअ बाबू, आब नहि बचब, मरि जायब, मरि जायब, मरि जायब। मरे चाहे जरे चाहे, हमरा की, हमरा नहीं कोन लेना देना। हाँ, कोनो चीज होता त छटकी छटकी करतो आ जहन गर्ज में चलता हमरा। अरे दीदी, हे कतऽ जाइ छथिन, कतऽ जाइ छथिन? बाबू के कारण बहुत तबियत खराब छै। ऊ की बाबूजी के देखलखिन हन नहि? अरे ओकरा तऽ रोज दिन के वएह डरामा छन। आय कहू तऽ, जहिया से बीमार पड़लखिन हन केकरो चैन से नहि रहै दै है, बुझलियै? चुप रहथिन, केहन बात करै छथिन? बूढ़ वृद्धा भेलै, अगर तबियत खराब छै तऽ डॉक्टर के बजा देथिन ना। आ एहन माहौल में रहि कऽ हमहूँ बीमार भऽ गेली हन। गैस से हमरा जे छै परेशानी यऽ, डाँड़ पिट्ठी फाड़ने जाइए, आब लगैए कि जेना हमहूँ नहि जियब। ताहि चलते हम जाइ छी डॉक्टर तर। डॉक्टर तर? हम डॉक्टर तर जाइ छी। बाबूजी के मन खराब छै, डॉक्टर के अखन बजा के लेथिन तऽ ई किया जेथिन मतलब? तऽ की करियै, बाबूजी के साथे साथे हमहूँ मरि जाउ? आँय? बूढ़ वृद्धा छै, मरि जेतै तऽ किछु नहि हेतै आ हमरा जे किछु भऽ जायत की तऽ बाजै हमर छै सेवा भौजी? केकरा लऽ ई कऽ बात की बाजै छै? मरि जेतै तऽ बढ़िआँ हेतै, हैं? एहन बात बाजै, शुभ शुभ बात जाउ। जाउ जाउ, हम अशुभ बाजै छी ने तऽ जाउ, अहाँ सब सेवा भगवान करियौ, हम जाइ छी डॉक्टर लग। जाउ दीदी। भगवान, हम जाइ छी। हाँ। देखलियै यौ केहन जवाब दऽ कऽ गेला। बाप रे बाप, एहन नहि बुझै छलै भौजी के ई बात सब बजतै। कोई बात नहीं बड़की दीदी, नहन भऽ गेलै। चलू, अपना सब देखै छी। बाबूजी। बाबू। बाबूजी। कनिया एलहुँ बाबू एलहुँ कनिया की भेलै बाबू? अब नहि जियब अब ई मरि की बाजै जायब। छै बाबू नहि जियब नहि नहि हमरा पानि पहिले एक गिलास दिअ पानि दिअ की पानि बाजै दिअ छै बाबू ई बात ठोठा सुखाइया जीवन नहि किया बाबू नहि बौआ इलाज हेतौ हेतै नहि किया इलाज बाबूजी पानि पी। पानी पियो पानी पियो तो पियो तो आराम से आराम पानि बिनु तरसि रहल छलै हे भगवान सा देख लियो कोनी बड़की दीदी के देख लियो हां पानि देल पानि नहि तक तरफ लागल छल बाबू हाँ से उ पानि तक नहीं पियल के चल गेलै निकल गेलै अंगना से ना आइयो एहन एहन तऽ घर पानि भेलै ना एहन में लोग मरल पड़ल होते आ उसे देखो देखबो नहीं करता है बौआ एक काम करो सुनो बाबूजी के तबीयत बहुत सीरियस है इनका हालत बहुत ज्यादा खराब है से तऽ देखै छै खराब छै तो एक काम करो ना जाओ ना डॉक्टर के बजा के लेने आओ ना ठीक छै हम बजे नहि आबै छी डॉक्टर जाओ जल्दी से बजा के आपको इमरजेंसी है ठीक छै ठीक छै हम जाइ छी बजे नहि आबै छी जल्दी बाबूजी ये किनको घबराथिन नहीं अरे हम छियन ना हिनकर छोटका बेटा छै ना एगो पुतहु ओहन भऽ गेलै तऽ भऽ गेलै छोड़ देथुन ओहि लागि किनको टेंशन नहीं करथिन क कनी अरे जब तक हम जिंदा रहबे ना तब तक हिनका हमर कोई आँचो नहीं आबऽ देत कनी घबराथुन नहीं हिनकर बेटा के लिए डॉक्टर के बजाबे डॉक्टर के लगा अयथिन डॉक्टर देखथिन सब ठीक भऽ जेता हिनका दवाई देता ना तऽ सब ठीक भऽ जेता घबराथुन नहीं। पेशाब करो पेशाब करो पेशाब पेशाब करो अच्छा कोई बात नहीं बाबूजी आथो ना तो आब हम छियै ने, सब कुछ कर चलो आराम से आराम से भगवान भगवान आते कोना में बैठ जा बैठ जा थे बैठ जाओ तुम। हे भगवान कते दुख हमर ससुर जी के देल बेचारा नहि चलि पाबै छै नहि बोल पाबै छै एते दुख केहन हालत भऽ गेल छै एखन केहन हालत आब तऽ डॉक्टर अयथिन इएह बतेथिन कि की केना करऽ पड़तै नहि करऽ पड़तै अहाँ पकड़ू पकड़ू भगवान हमरा मौका तो नहीं करैया केहन बात करै छथिन बाबूजी नहीं नहीं जाइए अगर हिनका कुछ भऽ जेतनि तऽ फेर हम सब कहाँ भऽ कऽ रहबै घिसी और करै छी कहाँ भऽ कऽ रहबै हम सब एहन अशुभ बात नहि बाजथुन आराम करथुन आराम करथुन छोटकी कनिया हाँ बाबूजी ई कहाँ छी जे हमरा कते सेवा करै छी एते बीमार छी गौमूत्र से कराबै छी तैयो अहाँके एक रत्ती घिन नहि लागैया आ दोसर हमर ई बड़की पुतहुके देखियौ देखियौ हम जे ढो ढो करैत रहै छी दम फुलैत रहैया खाँसैत रहै छी ताहि खातिर ओकरा घिन लागै छै कोई बुढ़बा मरू नहि जाइए मरू नहि जाइए एहिमे घिन लगै के कोन से बात छै अरे एहि दौरसँ तऽ एक ने एक दिन सबके गुजरे के छै ने सबके गुजरे के छै तऽ एहिमे घिन किया मानते हमरा कनियो घिन नहि लगैया कनियो नहि हम हिनकर सेवा सब दिन एहिना करैत रहबै ठीक है कोई बात नहीं मैं आ गया ना डॉक्टर साहब अपने एलिए कनी देख दियो ना हमर ठीक है, बाबूजी मैं के ना चेक कर लेता हूँ, आप लोग बहुत हालत घबराइए खराब छै हिनकर बहुत ज्यादा हालत खराब अब भरि दिन खाली खोखैत रहै छथिन आपको तो पहले भी बताए थे ना इसको दम्मा का शिकायत है दवा उवा टाइम टेबल दे रहे हैं ना डॉक्टर साहब बात एहन छै कि ओ दवाई तऽ खत्म भऽ गेल छै कोई बात नहीं पहले चेक करने दीजिए इसके बाद थोड़ा हटाइए इसको इसको टाइम टेबल दवा देते रहिए अगर दवा बंद कीजिएगा तो उसको जान भी जा सकता है हे भगवान क्योंकि उसको बताए थे ना कि दमा का शिकायत है जी डॉक्टर साहब लेकिन दवाई तो कुछ दिन से खत्म हो गया छै त्यां दुआरे शायद हिनकर देखिए देखिए दवा खत्म हो गया आप लोग जो है उस पर ध्यान भी नहीं दिए हाँ अच्छा लाइए लाइए पुर्जा लाइए मैं उस पर कुछ दवाई ऐड कर देता हूँ अच्छा लिया पुर्जा आप लोग जो है ना पेशेंट को हमेशा देखभाल में रखिए नहीं तो जो है उसको कुछ भी हो सकता है ई की बाजै छै डॉक्टर साहब अब ध्यान देल करबे हम दवाई दिलो पर ध्यान देल करबे आइन देल करबे दवाई जखने खत्म होते तखने आइन लेबे दवाई हम डॉक्टर साहब कहलहुँ कि एहि दवाई में लगभग कते खर्च होते लगभग 10-15 हजार रुपया खर्चा हो सकता है 10-15 हजार बतबै छियै सब ठीक होते, चिंता नहीं करो। ठीक है डॉक्टर साहब। देखिए इसमें जो है सो मैं 3 दवा ऐड कर दिया हूँ, ये तीनों दवा आप ले लेना। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। ठीक है, मैं चल रहा हूँ। उसको जो है ना हमेशा टाइम टेबल दवा देते रहिएगा, बंद नहीं कीजिएगा। ठीक है डॉक्टर जी साहब। डॉक्टर साहब। हाँ ठीक है, ओके। 10-15 हजार रुपया कहाँ से लिए यो? की कहू ने कनिया? नहीं हमरा पास पैसा छै, नहीं अहाँ के पास पैसा या। तऽ कतौ से तऽ व्यवस्था करऽ पड़तै ने। कनिया नहीं है पाइ कौड़ी तऽ नहीं छोड़ दियो। नहीं बाबूजी बाबूजी किया छोड़ दिए? मरे दिया। एहन कोनो बात नहीं नहीं बाबूजी, बाबूजी, सब नहीं बात। बस हम जाइ छी और दवाई लऽ कऽ अबै छी, आबै छी तुरन्ते, तुरन्ते आबै छी। कहाँ से दवाई लऽ कऽ? हाथ पर तऽ एगो रुपैआ नहि छै। एक काम करै छी, जाइ छी ककरोसँ पैसा उधार लऽ लेबै, हाँ बादमे ओकर पैसा दऽ देबै। पहिले ई दवाइ लानाइ अखन बहुत जरूरी छै, ताहि दुआरे जाइ छी ककरोसँ पैसा पैसा लऽ लेला हम, कर्जा महाजन लऽ कऽ कहुना दवाइ आनि लै छी। यौ बाबूजीके ख्याल राखू बस। ठीक है, आबै देखै छियै। ठीक छै, आबै छी तुरन्ते हम। बुढ़बा बुढ़ौरा सुति रहे बिछाना पर आ झाड़ि उड़ि के नहीं धरैत रहे, जेना बुझाइ हम काम काज खाली करैत रहूँ, अपना खाली महाराज जी के खोते आ पीते आ सुतते से नहि। ये बहिन छियै, कहलियै कनि सुनू ने। कथी भेल? आउ ने, किछु काज यऽ। अहाँके घर भरमे गेल छली, पता चलल कि अहाँ बथानी पर छी तऽ आबि गेल यऽ। हाँ, बुढ़बा के बिछाना उछाना झाड़ी छलियै। कहली कि बहिन, हाँ, हमरा ने कुछ पैसा के मदद कऽ दिअ ने कनि कुछ दिन ला, ज्यादा नहीं, बस 10-15 हजार। एहन बात है कि ना पैसा के मदद? हाँ, हमर ससुर जी के ना बहुत तबियत खराब छै और हमर हर के हाथ में अखन पैसा नहीं छै, तऽ दवाई कहाँ से लबिए, तैला परेशान छी। अगर अहाँ दऽ देबै ने कर्जा तऽ हम अहाँके पैसा सधा देब। फेर ई नहि कहै छी कि राखि लेब, सधा देब, लेकिन अखन जरूरी यऽ, अखन कनि दऽ दू, बहुत हालत खराब छै हमर ससुर हमर जी के। घर वाला कहाँ पठेलकै बाहर से पैसा? 5000 रुपया पठेने छलै तो ये नून तीमन उठि गेलै। नहि ये बहिन, अहाँ तऽ कर्जा महाजन लगाबैत रहै छियै, देखू से तऽ लगैने छलियै, कहाँ ओ सब देलकै? बियाज देने रहिती तब ने। आ खैर हम अहाँके दैयो देब तऽ अहाँ कतऽसँ सधेबै? अहाँके सियानी कमाइ यऽ आ बुढ़बा बुढ़ा मरैवला यऽ। आ देखियौ बहिन, एहन कोनो बात छै नहि। अरे खेती पथारी छै ने, केनाहितो के अहाँके पैसा सधा देब हम, लेकिन अखन बहुत जरूरी छै, दऽ दिअ ने। हमरा लग पैसा उसा नहि यऽ, जाउ अहाँ से। दऽ दिअ ने बहिन, यऽ बड जरूरी छै, ताहि दुआरे हार ने मजबूर ने अहाँके पास एलहुँ हन। एक बार जे कहि देली ने नहीं पैसा, बार बार अभी मुँह उठा। हे भगवान, एकरा सब मगलिए, इहो ने पैसा देलकै। हम कहाँ से लेबै हम बाबूजी के दवाई? कहाँ से लेबै? केना हुनकर तबियत ठीक होतै? भौजी, हाँ बढ़िया केलहुँ से चलि एलहुँ। की भेल? पाइ दितियै तनी। पाइ? हाँ। कथी के पाइ लगतै बाबूजी में, 10,000 दितियै ने। यौ अहाँ बता भऽ गेली हन? आँय, हम कतऽ से 10,000 रुपया लैये आँय जे अहाँके दिया? तऽ भैया तऽ भेजैत हैत ने। हाँ भैया भेजे से अहाँके नजर रहे, लेकिन कमाएब से कथी होल है? आँय, कोरी अपन छी, कमाने होय अहाँके? जेना मार्केट करै छियै तऽ बिन पाइए के मार्केट करै छियै। मार्केट कर लए गेल छली हँ। अगर जे हमरा पैसा रहतै तऽ गैस चूल्हा नहि खरीदती, जे जर में जे खाइ छी आ टाइम से बेटाइम खाइ छी से हमरा गैस भऽ गेल हँ। वएह गैस के जे छै हम इलाज करबावे ला गेल छली, हम नहि चूल्हा खरीद लीती? आँय, दियौ ने भौजी कनि। कहली ना हमरा पैसा नहीं है, हमरा कथी ला माथा भुकाबै छी? वैसे भी हम माथा हम परेशान। कहाँ भुकबै छी? अहाँके ज्यादा झखन है, अहाँके है तऽ अहाँ लगा दियौ, हमरा नहीं है पैसा, हम नहीं देब पैसा। हमरा नहि देबै अहाँ? नहीं, हमरा नहीं है पैसा, हम जाइ छी आराम करू, माथा दुखाइ है। देखो आब की करू, भौजियो से मांगलियै सेहो ने पैसा देलकै। पैसा रातिमे नहि दैत रहै छै। की भेल? गेल तऽ छलियै, कहली ककरोसँ कर्जा महाजन लऽ कऽ हम बाबूजीके दवाइ लऽ लेबै, लेकिन कोइ पैसा दै लए तैयार नहि छै, कोइ नहि। बाबूजीके की भेलै? बजबो नहि करै छै। हे भगवान, बाबूजी, बाबूजी, बाबूजी! लटुआ गेलै। दादी, बाबूजी के हालत तो और भी ज्यादा खराब भेल जाइ छै। अब हम की करू? कहाँ जाउ? केकरा सामने हाथ फैला? आब की करबै, सोचबै ने किछो। केनाहिते छोड़ि देबै। कनी सुनू, एम्हर आउ अहाँ, एम्हर आउ। ई लिअ मंगलसूत्र, आ जाकऽ एकरा बेच कऽ और बाबूजी के दवाई लेने आ जाओ। ई लिअ पुर्जा। ठीक छै, हम जाइ छी जल्दी लेने। से जाओ और जल्दी से आयब। हम जल्दी आबि जा लेने। ठीक छै। हे भगवान, कहुना के बस बाबूजी के तबियत ठीक भऽ जाए, कहुना के बाबूजी के तबियत ठीक भऽ जाए। हालांकि जे भी कुछ हमरा करे पड़ते हम सब करबै, जे भी हमरा से भऽ पेतै। बाबूजी ई हम कनिको नहीं घबराथिन, हिनकर बेटा गेले हन, दवाई हो ना, हिनकर दवाई लगा देते, ई खा के ठीक भऽ जेथिन। डॉक्टर साहब बहुत घबरा रहे हैं डॉक्टर साहब। अरे घबराओ नहीं, सब ठीक हो जाएगा। क्या हुआ? डॉक्टर के लगे, डॉक्टर साहब देखियो ना कनी, हमर बाबूजी तो आब बजबो नहीं करे छथिन, बजबो नहीं करे कोई छथिन। बात नहीं, देखियो सब ना, ठीक हो जाएगा। चल। देखियो ना, सांस चल रहा है, सांस चल रहा है। दवा लाए, दवा जो लिखे थे। हाँ सर। हाँ हे लाइए, भगवान, लाइए पानी हमर लेके बाबूजी आइए। तो परेशान यो, हाय धोछी अंदर में आराम कर रहल यो, आराम कहाँ गेला हो? त महारानी अत सुतल है ना, अत सुतल है। कनको लाज लिहाज नहीं होया यहाँ के, लाज लिहाज नहीं होया। अरे हाँ तो बाबूजी का तबीयत खराब छे, मरल पड़ल है क्या? अरे यहाँ सुतल छी आराम से। हाँ तो हम की करिए? वैसे भी दिन रात त बुढ़वा माला अहाँ के नाम के जपैया, तो हमरा सेवा का का किछ है? अच्छा। किछो नहीं है। ओहि चलते अहाँ सेवा करियोगा, अहाँ भलाई कमाओ, हमरा नहीं कमाई के। हमर माला केना जपै है? आँय? किया के हम करै छियै? अगर ओ तऽ अहाँ जे करबै तऽ की अहाँ के नाम नहि लेत? नहि लेत अहाँ के नाम? हम कतबो करबै तऽ हमर नामे नहि लेत। ओहि चलते हमरा जे छै ओहन हमरा नाम कमाय के नहीं है। हम जते छी तते हमरा आराम करे दिया, ज्यादा हमरा माथा खराब नहीं करू। हाँ तऽ चुपे रहू, चुपे रहू। कखनो नहि हम बाबूजी के बारे में नीक बात कहने होबै, कखनो नहि कहने होबै कि तबियत खराब होय तऽ लिअ कनिया दवाई कराइयो बाबू के, कहियो नहि कहने होबै। हाँ, हाँ। खाली हम पैसा के चिन्है छी, इंसान के नहि। अरे अहाँ के घर वाला के जे छै ना जलनपन होइया, एहि चलते कि अहाँ के घर वाला तऽ कमाई धमाई नहीं है, आ हमर घर वाला बाहर से पैसा कौड़ी भेजैया, सब चीज के मेंटेन करै छी ना, ओहि चलते अहाँ सबके जलनपन होइया। ज्यादा हमरा तरह जे छै ना ओ खुरसुरू कहाय ला नहीं आउ। जाउ। ई मत भूलू कि सब दिन के दिन एके रंग नहीं रहतै। कहा आइ बाबूजी के मन खराब छै तऽ काल्हि जाके मनो ठीक होतै। कहाँ गेलू? बाबूजी होश में आबि गेलै। हाँ, बाबूजी होश में आबि गेलै। हाँ। सही कहै छी अहाँ। सही है, चल ने देखै छी। हे भगवान, आ केना केकरो की डर करै कुछ छी? नहीं होय वाला है। चल बाबूजी, अ, बाबूजी आराम से उठिए, आराम से। बाबूजी देखिए इसको जो है ना 7000 का इंजेक्शन लगाए हैं, 7000 का दवा था वो, एक ये इंजेक्शन 7000 का था। कोई बात नहीं डॉक्टर साहब, भले इंजेक्शन इंजेक्शन कतबो के किए नहीं रहो, बाबूजी हमर होश में आबि गेलखिन ना, बस यह काफी छै। बहुत बहुत धन्यवाद अहाँ ठीक के। है, ठीक है, अगले बार से जो है ना इसको दवा बंद नहीं कीजिएगा। हाँ, हम टाइम टेबल दवा देते रहबे, नहीं बंद करबे। ठीक एगो यहाँ छोटकी पुतहु जे यऽ डॉक्टर साहब, हमरा एते ख्याल रखैया, सो तो टाइम बात सही टेबुल है, दवाई दिरो हमरा दैया। सो तो बात सही है। ये पुतो आपकी लक्ष्मीनिया पुतो है। ठीक है, आप अपना ख्याल रखिए, चल रहे हैं। कोई दिक्कत होगा कॉल कीजिएगा, मैं आ ठीक है जाऊंगा। डॉक्टर जी साहब। डॉक्टर साहब जी। कन्या, बाबूजी कन्या एना करू, लाओ जमीन के कागज लाओ तो, जमीन के जमीन के कागज लाओ। अरे अखन की करथिन? अरे यहाँ नाम से ई सारा जते जमीन जता छै हम लिख दै छी अहाँ नाम से, अहाँ नाम से लिख दै छी। ई की बाजि रहलै ने बुढ़बा? ए, बाबूजी, बाबूजी ई क्या की बाजि रहलखिन हन? हैं? अरे हिनका तऽ दू गो बेटा पुतहु छन ना, तऽ एके गो के किया लिखथिन? आ वैसे भी पहिले बर हम छियै तऽ पहिले हमरा लिखथिन ना। हाँ हाँ, अहाँ जादे बुझै छियै ने, अहाँके लिखत जादे सेवा करै छलियै अहाँ। कोन दूगो बेटा पुतहु, कोन दूगो बेटा पुतहु के नाम लै छी अहाँ? हमरा लिए एगो बेटा पुतहु मरि गेल नहीं है, एकेटा यऽ अब यऽ हमरा बेटा पुतहु। आइए हम बीमार छलहुँ पड़ल, एक गिलास पानि मांगै छी, आँय, दवाइ दिरो लए पाइ कौड़ी मांगै छी, ताहि कालमे नहि किछु। आँय, हम महकै छी नहि यऽ। आँय, आ अखन जाके हमर छोटकी बेटा पुतहु सब हमरा अपन सोहाग के मंगलसूत्र बेच कऽ आ हमरा दवाइ दिरो करेलक, ठाढ़ केलक, तब जाके यहाँ उठि के एलहुँ हन। आँय, बाबूजी देखथिन, अरे जे भी भेलै ओ हमरा से अपराध भेल, हम हिनका क्षमा मांगै छियनि। बाबूजी, बाबूजी हमहूँ तऽ हिनकर बर पुतहु भेलियै, तऽ फेर ई एना किया नहि कऽ सकै छथिन? एहन नहि करथिन बाबूजी। अरे जे भी खर्चा हेतै हम देबै। हम देबै बाबूजी। अरे जनैते हमरा दूगो बेटा पुतोह यऽ, दुनू तरफ से यहाँ सेवा करैके चाही। आ से नहि, एगो टारि देलक आ एगो करैए, तऽ अब ओकरा हम कुछ दै छियै तऽ अहाँके अथी भऽ गेल। नहि बाबूजी, यौ बौआ, एम्हर आउ। कथी कहै छियै? लोभ घुसि गेल, लोभ। कते पैसा मंगलियै छला अहाँ? कते? 10,000 के भेलै। 10,000 तऽ दुनू गोरा के फाँटी भेलै ने। हम 5,000 अखने दै छी, लाबै छी, रुकू रुकू, लाबै छी। तुरन्ते मे गिरगिटी जकाँ रंग रूप बदलि लेलक, रंग रूप बदलि लेलक। ई तऽ हमर धन छोटकी पुतहु जे हमरा जिंदा कऽ कऽ के रखने यऽ, नहि तऽ ये बड़की पुतहु पर रहितौ तऽ कहिया ने मारि दैते। ई तऽ चाहै छलै बुढ़बा कखन मरत। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै हमरा घरमे केना हमर बड़की पुतहु करै छलै। हँ, ई हमरे घरके लीला नहि, ई घर घरके लीला छै। जखन ते बूढ़ पुरान बीमार पड़ल रहत तऽ ओकरा देखके घृणा मानलक, ओकरा लगमे नहि गेल। अहियो एना जे घृणा मानबै, ई कि अहाँ बूढ़ नहि हेबै काल्हि जाके? आँय, अहाँ नहि बीमार पड़बै? लेकिन एना नहि करैके चाही। जखनिते बूढ़ पुरान अहाँके बीमार पड़ल छै तऽ ओकरा देखके घृणा नहि मानियौ, ओकरा सेवा करियौ।